फूल छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। फूल छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। माँ बहनों की यही पुकार, फूल छाप जिंदाबाद। घर घर से आती आवाज, फूल छाप जिंदाबाद। गली गली में शोर है, फूल छाप पे जोर है। सबका साथ सबका विकास। अब की बार फूल छाप। अब की बटन कहाँ दबेगी, फूल छाप जहाँ रहेगी। गंगोली कनकपुर के मतदाता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। गंगोली कनकपुर के मतदाता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। तैन कसीना ठार रहै छथि जतै देखै छथि दुखिया, हे तैन कसीना ठार रहै छथि जतै देखै छथि दुखिया, सब हक दुख के करत निवारण अपन शंकर मुखिया, हे गई अपन शंकर मुखिया। हम सब वोट तऽ हुनके देबनि सुनि लहिन गे सखिया, गई हम सब वोट तऽ हुनके देबनि सुनि लहिन गे सखिया, दोसर के छै पर दुखहारी भरतै अपन बटुआ। अहूँ सब मतदान यो, करबै अहूँ सब मतदान यो भैया, भूल न जेबै पुल छाप के, करबै अहूँ सब मतदान। क्षेत्र में चर्चा आज सरेआम है, क्षेत्र में चर्चा आज सरेआम है, जो थाम ले गिरते को शंकर कुमार मिश्र उसी का नाम है। जी हाँ मतदाता मालिक, ग्राम पंचायत राज गंगोली कनकपुर सा वर्तमान मुखिया शंकर कुमार मिश्र जी अपने सबके सेवा में एक बेर फेर स खार छै, जिनकर चुनाव चिन्ह पुल छाप छै। हाँ, पुल छाप जे ईवीएम मशीन के 5 नंबर पर रहत त अपने सब याद रखबे, बिसरबे नहीं। पुल छाप पर बटन दबा क भाई शंकर कुमार मिश्र जी के अपार बहुमत से अहू बेर विजय बनेबे। अपना पंचायत में, अपना पंचायत में छै अलगे पहचान, चलू करब मतदान। शंकर भैया छथि ठार, चलू करब मतदान। पुल छाप छै निशान, चलू करब मतदान। अपना पंचायत में, अपना पंचायत में छै अलगे पहचान, चलू करब मतदान। शंकर भैया छथि ठार, चलू करब मतदान। पुल छाप छै निशान, चलू करब मतदान। मतदाता मालिक ध्यान दें, ग्राम पंचायत राज, ग्राम पंचायत राज गंगौली कनकपुर मुखिया पद के लिए जन जन के लोकप्रिय, सरल, मिलनसार, शिक्षित, अनुभवी, सुयोग एवं संघर्षशील उम्मीदवार भाई शंकर कुमार मिश्र, जी हाँ शंकर कुमार मिश्र, जिनका चुनाव चिन्ह है पुल छाप, जो कि ईवीएम मशीन के क्रम संख्या 5 पर अंकित है। जी हाँ मतदाता मालिक ध्यान दें। पुल छाप पर बटन दबेबै यौ भैया, पुल छाप पर बटन दबेबै यौ भैया, शंकर मिश्र जी के फेरो सजतेबै यौ भैया, शंकर मिश्र जी के मुखिया बनेबै यौ भैया। पुल छाप पर बटन दबेबै यौ भैया, पुल छाप पर बटन दबेबै यौ भैया, शंकर मिश्र जी के फेरो सजतेबै यौ भैया, शंकर मिश्र जी के एहिबेर जीतेबै यौ भैया। ईवीएम मशीन के 5 नंबर को देखते हुए सभी को इस बार भी शंकर कुमार मिश्र जी को पुल छाप पे बटन दबाना है और शंकर कुमार मिश्र जी को इस बार भी अपने गांव में, अपने पंचायत में फिर से मुखिया बनाना है। जी हाँ मतदाता मालिक ध्यान रखें। सब कियो मिले क दियो हिनकर साथियो, तब तो होतै गंगोली के विकास यो। सब कियो मिले क दियो हिनकर साथियो, तब तो होतै कनकपुर के विकास यो। रखबै ध्यान नहि बिसरबै यौ भैया, रखबै ध्यान नहि बिसरबै यौ भैया। शंकर मिश्र जी के मुखिया बनेबै यौ भैया, शंकर मिश्र जी के फेरो सजतेबै यौ भैया। शंकर कुमार मिश्र जो कि अपने ग्राम पंचायत में बहुत सारे विकास किए हैं और करते रहेंगे। इस बार भी भूले नहीं, पुल छापे बटन दबाएं और शंकर कुमार मिश्र जी को विजय बनाएं। ईवीएम मशीन के 5 नंबर पर छाप छियै भैया पुल के निशान यो। ईवीएम मशीन के 5 नंबर पर छाप छियै भैया पुल के निशान यो। एहि बेर बटन दबेबै यौ भैया, एहु बेर बटन दबेबै यौ भैया। शंकर मिश्र जी के मुखिया बनेबै यौ भैया, शंकर मिश्र जी के फेरो सजतेबै यौ भैया। मतदाता मालिक ध्यान देबै, ग्राम पंचायत राज गंगौली कनकपुर मुखिया पद हेतु सुयोग, कर्मठ, शिक्षित, न्यायप्रिय एवं संघर्षशील उम्मीदवार भाई शंकर कुमार मिश्र जी। जी हाँ, शंकर कुमार मिश्र जी जिनक चुनाव चिन्ह छैन पुल छाप। जी हाँ मतदाता मालिक। यो भैया ध्यान रखबैया, आई बेर पुल छाप पर, आई बेर पुल छाप पर बटन दबेबैया। यो भैया ध्यान रखबैया। जी हाँ मतदाता मालिक, ग्राम पंचायत राज गंगोली कनकपुर से वर्तमान मुखिया शंकर कुमार मिश्र जी अपने सबके सेवा में एहि बेर फेर से खाड़ छथि, जिनकर चुनाव चिन्ह पुल छाप छथि। त अपने सब ध्यान रखबै, बिसरबै नहि, पुल छाप पर बटन दबा कऽ भाई शंकर कुमार मिश्र जी के भारी मत से विजय बनेबै। चालू काका चालू काकी करैला मतदान, चालू काका चालू काकी करैला मतदान। अपन पंचायत में शंकर भैया, अपन पंचायत में शंकर भैया आहू बेर छठ ठाड़। यो भैया ध्यान रखबैया। जी हाँ मतदाता मालिक, बिसरि नहि जेबै, ध्यान रखबै। पुल छाप पुल छाप पुल छाप। हाँ तऽ पुल छाप पर अपन कीमती वोट दऽ के भाई शंकर कुमार मिश्र जी के ग्राम पंचायत राज गंगोली कनकपुर के मुखिया बनेबै। ईवीएम मशीन के 5 नंबर पर छै ई पुल छाप। यो भैया ईवीएम मशीन के 5 नंबर पर छै ई पुल छाप। गंगौली कनकपुर के जनता, गंगौली कनकपुर के जनता मोर ना कोई जाति ना कोई रंग, हमें तो चाहिए आप सबका संग। हमारा सपना, हमारा सपना शहर सा गांव हो अपना, शहर सा गांव हो अपना। जी हाँ मतदाता मालिक, तो याद रखें इस बार भी, इस बार भी याद रखें, भूलें नहीं, पुल छाप, पुल छाप जो कि ईवीएम मशीन के क्रम संख्या 5 पर अंकित है। सभी मिल करके 5 नंबर को देखते हुए पुल छाप पे बटन दबाकर और भाई शंकर कुमार मिश्र जी को मुखिया चुने। जी हाँ मतदाता मालिक, तो याद रखें, भूले नहीं, अब की बार पुल छाप, पुल छाप, पुल छाप। यो वोटर भैया अहू बेर ध्यान देबै, ये वोटर बहिनी अहू बेर ध्यान देबै। सब मिलका पुल छाप पर, सब मिलका पुल छाप पर बटन दबा देबै। यो वोटर भैया अहू बेर ध्यान देबै, ये वोटर बहिनी अहू बेर ध्यान देबै। बाबा हो बाबा, हे हे कतऽ जाइ छ? की भलो बौआ रे, कथी ला हल्ला कने छ रे, बाज ने। हे हे एहि बेर ध्यान रखिहक, अहू बेरी पता छ ने? रे कथी पता छै, कहबिहीन तब ने बुझबै। अहू बेर अपना ग्राम पंचायत सँ गंगौली कनकपुर सँ शंकर कुमार मिश्र फेर ठड़ा छथिन, से पता अछि ने बाबा? अरे बौआ से तऽ हमरा पता छै, पहिलेये हम बुझि गेलियै। अरे पिछलो बेर बढ़िया वोट से जीतल रहथिन आ इहो बेर हमरा पता अछि जे खड़ा छथिन शंकर कुमार मिश्र, में कहै के की बात छै। ए तऽ पिछला बेर तऽ दोसर छाप रहै ने, आ एहि बेर छापो बदलि गेलै, दोसर छाप भेलै, से पता अछि? कथी छाप छियै बेर बौआ रो, कने कह ने। ए एहि बेर ई पुल छाप छै, पुल छाप। पुल छाप? आरो तोरी के बड़ा नीक तखन तऽ छाप छै रो। रे पुल छाप देख के ऊपर से गाड़ी सब गुजरे छै। हाँ यौ पुल छाप, जाहि पर सँ गाड़ी सब गुजरे छै, अपना सब गुजरे छियै आ नीचा दऽ कऽ गंगा मैया बहै छै, वएह पुल छाप छै। अच्छा बौआ पुल छाप छै, आरो तऽ कते नंबर पर छै कने सेहो तऽ कहि दे। ए बाबा हैया देखियौ ने पर्ची, है देखियौ अपने से पढ़ि लियौ, हैया हैया लिअ, हैया लिअ। आहा ठीक छै, कने चश्मा ला ने, तऽ चश्मो दे ने तऽ कने देखै छियै केना छै, की केहन पुल छाप छै बौआ रो। एहिना देखा रहल छै पुल छाप, पढ़ि लियौ ने चश्मा, हैया लिअ चश्मा पेहरू पहिले तब देखबै। अरे बाप रे बाप, ठीके कहलहुँ बौआ रो, रो ई तऽ पुल छाप छियै रो। आरो तोरी के आ हे 5 नंबर में छै रो बौआ। आ ई की लिखल छै रो? ईवीएम, कने ईवीएम की होइ छै? ए बाबा ईवीएम यो पिछला बेर रहै छलै, पिछला बेर मोहर तोहर लगै छलै, लेकिन एहि बेर कुछ सिस्टम सरकार बदलि देलखिन। एहि बेर ई मशीन द्वारा सबके जे छै से ईवीएम डालल गेलनि, ईवीएम मशीन पर मतलब सबके नंबर देल गेलनि हन। तऽ एहि बेर ईवीएम मशीन के क्रम संख्या 5 पर छनि हिनकर। दै छै हैया देखियौ 5 लिखल छै। अच्छा अच्छा 5, जे 5 हम नहि बुझबै तऽ तू ही टा बुझै छी। हाँ तऽ बाबा 5 यानी कि गिनियो तऽ 5 केना गिनबै अहाँ? है देखिए एम्हर देखिए, 1 हाँ 2 हाँ 3 हाँ 4 हाँ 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 आ 1 5 हाँ, यानी कि 1 2 से गिनैत एबै आ 5 नंबर पर जाकऽ झटाक सन बटन टीप देबै। और की करबै से तऽ हमरो पता छै रो, तू की बजै छै? हाँ तऽ बाबा बिसरबै नहि ने? रे छौड़ा रे तू कने सबके बुझा दहीन जाकऽ सगरो, किएक तऽ बौआ हमरा तऽ चलल टलल नहि होइए जे हम कने सबके कहबै। ओना तऽ जे हमरा भेटतै तकरा तऽ कहबे करबै जे अहू बेर कने शंकर कुमार मिश्र जी पर बौआ कने ध्यान दिहक, किएक तऽ अपना गाममे जे विकास भेलै हन, अपना क्षेत्रमे विकास तऽ बहुत भेलै हन हुनकासँ, आ अहू बेर विकास करता, खूब विकास भऽ रहल छै आ विकास करता। ताहि लऽ कऽ बौआ सब तहूँ सब कने ध्यान रहत आ तू कने सबके जाकऽ कहि दहीन जे एहि बेरी छाप बदलि गेलै, पुल छाप आयल छनि शंकर कुमार मिश्र जी के। ठीक छै? तऽ कने एम्हर ओम्हर ध्यान नहि दैके लेल एहि बेरी एकदम सतर्क भऽ कऽ सब केओ एकजुट भऽ कऽ जेबै बूथ पर आ सब केओ एकै संगे एक एक कीमती वोट दऽ कऽ पुल छाप पर बटन दबेबै। ईवीएम के मशीन पर 5 नंबर पर यो, ईवीएम के मशीन में 5 नंबर पर यो, पुल छाप के निशान यो, 5 नंबर पर हे यो, पुल छाप के निशान यो, 5 नंबर पर। 5 नंबर के देख का पुल छाप पर बटन दबा देबै यो, 5 नंबर के देख पुल छाप पर बटन दबा देबै यो, वोटर भैया अहू बेर ध्यान देबै, ये वोटर बहिनी पुल छाप पर ध्यान देबै। पुल छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, पुल छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। माँ बहनों की यही पुकार, पुल छाप जिंदाबाद। घर घर से आती आवाज, पुल छाप जिंदाबाद। गली गली में शोर है, पुल छाप पे जोर है। सबका साथ सबका विकास, अब की बार पुल छाप। अब की बटन कहाँ दबेगी, पुल छाप जहाँ रहेगी। गंगोली कनकपुर के मतदाता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गंगोली कनकपुर के मतदाता जिंदाबाद जिंदाबाद।